बड़ा झोर ए अलता छै पायल छै टिकली छै सिंदूर छै ले जा जो कनी जोर से बाजऽ ना। अलता टिकली पायल पैरंगा ले जेबा हो। ए मलकान सब। की चाही मैडम? ई सब का रखले बाड़ा हो? ई मेकअप का सामान सब छै। एना छै, टिकली छै, हेयर बैंड छै, अलता छै, पायलो छै, आ मंगलोसूत्र छै, आ पसीना जे निकलत तऽ मुंह पोछे लए रुमालो छै। बाकी सूट कुल सब सलवार ना बकवास बा? बा। सूट सटवाल नहीं छै, मेकअप का सारा सामान छै। मेकअप के सामान का सूट साड़ी सलवार दिखाओ, साड़ी है तो साड़ी खातिर तो नहीं हाथ साड़ी। बाकी कुल तो फालतू सामान बा। और सूट सलवार नहीं बा? सूट सलवार नहीं छै, गमछा छै, अपना घर वाला खातिर गमछा ल लिया। नहीं, हमारे घर वाला नहीं है। फिर कुल कहाँ बेचतल फालतू में घरे जाके बैठा तू? का सामान तो बहुत नीक छै, देखियो। कहाँ नीक छै? हाँ, देखियो ना साड़ी सामान। बेचिए साड़ी, फालतू है कुल। साड़ी, सूट सलवार, फ्रॉक यह सब बेचा। ई कुल लोकल लोकल सामान लिया के जा। ये तो सब नकली माल है। नकली नहीं है मैडम, हम पूरा ओरिजिनल माल छै, देखै नकली छियै। है लोकत नहीं हमनी के पूरा नकली है। कहाँ नकली छै? देखाओ तो कौन कौन नकली सब छै। नकली है, देखिए ये सब नकली है। सब ओरिजिनल छै। ओरिजिनल है, घंटा ओरिजिनल है। मेकअप का सामान छै, लेके आ दलिया, पैसा या ले खातिर। पैसा नहीं के त काहे के तोके रुकावे के? अब के लोग कहते माछ बेचे, माछ बेचबै। काहे ना बेचबा? तो काहे? काहे ला गली गली घूमतला? सामान बेचे छै, मेकअप का सामान, तोलिया बेचे छी, सब लिया। तो जौन पब्लिक के चाहिए ना बेचबा की पब्लिक के ना चाहिए, का चाहिए? भूत प्रेत के चाहिए। तब काहे वो कुल पब्लिक के फालतू का सामान चाहिए? काहे? पूरा लोकल लोकल माल बेचे तले ब्रांडेड माल बेचे के चाहिए ना तो। लोकल ना मिथिलांचल के दिन बढ़िया माल है। मिथिलांचल को चाहे कहीं का हो, ब्रांडेड सामान बेचो। ये सब ब्रांडेड क्या है, पायल देखो ब्रांडेड है, पूरा ओरिजिनल चांदी के है। चांदी का है तो पूरा गिल्टी का हो। गिल्टी ना चमके है, देखिए ना। एक एक बार देख ला कैसा है। बस तू चुप रहे, पूरा खराब सामान है। बढ़िया सामान है मैडम, एक कहाँ बार लेके बढ़िया तो बा? देखिए। कहाँ बढ़िया बा? भैया, ई ले वाला पूरा नहीं खराब छ। है। चल, ई ओनाहिए करे छ, फालतू के बात करे छ। चल, ई गिलट के सामान ए, ए, चुप रहिए, पूरा खराब खराब सामान बेच। चलो, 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 सामान खराब है। मैडम, बहुत नीक ई सामान ओनाहिए छै। बोल रहल कहाँ छ, ई ले सामान वाला ठीक नहीं छ। बा? बाकी शीशा में चल। केगो मुंह देखेबे? तो शीशा में कहीं ना मुँह लौकी। देखै हमनी के छी दू आदमी रे, ए देखियो कते का सुंदर छै। देखै छियै? का पूरा छी नक्का छी? अपने सामान सामान छै। टूटते, रुक ना आराम से। आराम से लियो, ओते धर की फड़ा के भेलै? नहीं लियो। तो लेबे के बाद तबे ना तहरा के जरूर कॉले बन जा कि फालतू देखबै में तऽ टाइम आराम पर से हमनी का। देखू कि झुनै छियै पैसा किया। है पैसा। पैसा नहीं के तबे ना पैसा बा। के रुकाए हैं। बिना पैसे के रुकवा देबे के। लो ना सामान। दू कौड़ी का इंसान हो के चले लोकल आओ है मैडम, देख देखिए देखिए, लोकल नहीं है, देखिए पूरा ओरिजिनल माल है। पूरा लोकल माल है। देखिए, ये सब कोनो माल होता है? तो का तो जंजाल होता है। तो जंजाले ना है। हमरो कनिया जे छै ना मेकअप कए के यहाँ गाड़ी पे घूमबै छी साँझ के मार्केट में। तो तोहर कनिया खराब है तब ना सा हाँ ना। गाड़ी पे बैठ के साँझ के घूमत होई। हमनी से केहू अच्छा बगा। हमर पाली छै। हमर पाली से हमहू अक्षरा सिंह है। तोरा से कम नहीं छौ। तोरा से कम नहीं छो तो जाना उसके पास, हमारे पास कहाँ है? सामान काहे लेके गली छै। गली में बेच रहे सामान हो? लेके छै। हाँ, लेना है तभी ना रुका है तुमको, फालतू लो में थोड़ी ना, हमारे पास लो ना, टाइम लो है। सामान लो, पैसा लाबो लो। तो ये नकली सामान हम लोग को ये ओरिजिनल नहीं है चाहिए। मैडम, लोग को देखिए ब्रांडेड चाहिए। देखिए ना, आप ही जैसा है इसमें, देखिए ना। ऐसा तार कनिया है हमने। हाँ है ना, ऐसा कनिया मेरा, देखिए सुंदर है ना। पता नहीं कहाँ कहाँ से चले आते हैं टाइम पास करने। मैडम यहाँ लिए ना नहीं लेना है, नहीं लेना है। सुबह शाम अहाँके पूजा करत देवी नहीं लगबे अहाँ। नहीं दिखना हम लोग को दीदी। देखियौ ने कते नीक सामान छै। बाकी कुल लोकल सामान बा तारा पास। नहीं है लोकल, देख ना तू। कुल लोकल बा तारा, ढेर बुझाता। अहाँ लिए ना पहले ई पायल पहनबे ना, अहाँके छन छन आवाज बजतै एमे। कहाँ छन छन आवाज? पायल देखो कितना नकली है। गिल्लट के सामान है, ई काला है वाला चीज गिल्लट के नहीं सामान है। में गिल्लट नहीं ये पहनते, देखो ना, चांदी गिल्लट पहनते है, हैं। चांदी हाँ, के सेट सेम है। गिल्लट है, अपनी कनिया के अहाँ पहना। कथी लेबै से कहू ना, अहाँ ना के एना किया बाजै नटिनिया छियै नहि यौ? एना ना करै छियै। एना तू किया का बाजै इतना छियै? बाजे छियो? हमे तऽ देखै छियै तऽ बेचै लेली तऽ हम बाजबे नहि करबै। काहे बेचोगे? चलो चलो। रुको ना कनी 2 मिनट, अब सामान बोनी पहर छै, कनी बेचे के जेती मैडम नहीं नहि लेके वएह छै। छियै नटिनिया ए, दुनू बहिन। नटिनिया, नटिनिया का छियै ई सब। यहाँ लै के वाला हमर नहि बहिन छै के ई लाइन सब। मारते लाई जाइल ई में नटिनिया ओनाहिए बोले। करै छौ। आराम हमनी से। के लिए मैडम, आराम से। लागै छौ भैया ई फंसा देतौ। कब से लाइन मारे मेरी बहन का, आराम से, आराम से। सामान नहीं चाहिए। तू चल, कौन का गाड़ी इंसान बेचबो हो के करबै बड़े तऽ आप नहि बेचने बिकने वाले वाला छौ। नहीं, चल। कहाँ जा? रुको रुको, गाड़ी कहाँ जाओगे? बैठबो गाड़ी। बहनियो नहि वाला छौ। बैठबो। चल। बहनी बैठेबो तऽ कहाँ? बैठाबऽ, नहि तऽ चल, हम जाइ छियौ। चल। एकदम पागल पागल। जाइ छियै, एहिठमा बहनियो होय वाला नहि तऽ छै। जा देखै ना। छलै केना छै। ई तऽ डांस रुको देखबै। ना कनी, भऽ गेलै। तोहरा के कौन रोकता? जा। नहीं लेबै सामान? काहे ले इतना फालतू फालतू सामान बेचे तला न लेबे सामान? ई तऽ देख जाइ आँखो मारैया यौ भाई। ए, आंखों मारे, कब से तुम लाइन बाप मारे। रे, हमरो ने मारि दिया ई। चल चल। कमीने थे एकदम पूरे हमारे खराब घटिया इंसान। थे सामान, लेकिन पकाए तुमने बहुत पकाए।